श्रोता बंधु नमस्कार। शब्द विमर्श में आई पहिल शब्द अरब। ई संख्यावाचक अछि। 100 करोड़ के 1 अरब कहल जाइत अछि। आ एहि शब्दक र के जँ र कऽ दी, माने यरलव वाला जकरा छोटकी र कहै छी अपना सब, तकरा बदलि कऽ र, माने जकरा बड़की र हमसब कहै छी, से अरब कऽ दी तऽ एकर अर्थ बदलि जायत। तखन एकर अर्थ होयत टिकब। जेना झमेला भेला पर सब तऽ पड़ा आयल, मुदा हम अन्त धरि ओतहि अड़ल रहलहुँ। प्रतिरोधक अर्थमे सेहो एकर प्रयोग होइत अछि। दमसेलियै तऽ आन सब तऽ भागि पड़ायल, मुदा एकटा तऽ अड़ि गेल। एकटा शब्द होइत अछि अड़रा। एकर अर्थ होइत अछि तट, भीड़। तेँ ने पछाड़ खा कऽ खसऽवलाके कहै छियै अड़रा कऽ खसब, माने पोखरिक तट वा भीड़ जकाँ खसैत अछि तकरा अड़रायब कहै छी। हम तऽ बाँचि गेलहुँ, लगेमे गाछ अड़रा कऽ खसल। एहिमे दुनू दूटा र अछि, एकटा ड़ आ दोसर र, अड़रा। आ जँ दुनूकेँ र कऽ दी, अररा, तखन एकर अर्थ भऽ जायत रोटी पकयबाक चुट्टा। आ अरड़ा पड़ब कही तखन? तखन अर्थ होयत शोकपूर्ण आकस्मिक घटनासँ हाहाकार मचब। जेना फल्लाँ ठाम से दुर्घटना भेलै जे अरड़ा पड़ि रहल छै। श्रोता बंधु, आजुक शब्द विमर्शकेँ एहिठाम विराम दै छी। नमस्कार।